प्रणाम सब गोटे के। आइ मैथिली मचान के आइ मैथिली हाँ ठीक है, हाँ ठीक है, आप कोई दिक्कत नहीं। प्रणाम सब गोटे के। अपने सब आइ मैथिली मचान पर पुनः उपस्थित भेलहुँ हैं। मैथिली मचान निरंतर किछु वर्षसँ मैथिली साहित्य, समाज, संस्कृति और कला के प्रति समर्पित रहैत विभिन्न व्यक्तित्व और हुनक रचना और कृतित्व सँ सब गोटे के संपूर्ण मिथिलावासी के लाभान्वित करैत रहत रहैत आयल छथि। ओही कड़ी में आइ अपने सब इस एक पंखा को बंद कर बहुआयामी दीजिएगा। बहु बहुआयामी व्यक्तित्व सँ संपन्न रचनाकार, गीतकार और विविध मुखी प्रतिभा सँ संपन्न विद्वान सँ सोझा हैब। एहि मंच पर हम आइ श्री हृदय नारायण झा जी के अतिथि के रूप में स्वागत करैत छियनि। प्रणाम महोदय। प्रणाम। मैथिली मैथिली साहित्य के विविध मुखी विधा के तहत और मैथिली भाषा के विविध सांस्कृतिक धरोहर के तहत अपने सब बहुत गौरवान्वित महसूस करै छी जे मैथिली एतेक ज्यादा समृद्ध भाषाई स्तर पर रहैत ओहिमे विभिन्न कला और संस्कृति के अक्षुण्य भंडार छै। अपने सब आइ जय विद्वान हृदय नारायण जी झा जी के व्यक्तित्व और कृतित्व सँ सोझा हैब, हुनक परिचय के एतबा हम कहि सकै छी हुनक परिचय मे जे ई एहन विद्वान छथि जिनक परिचय के कोनो ई मोहताज नहि छथि। हिनका अपने सब योगाचार्य हृदय नारायण जी के रूप में देख चुकल छी। ई अभ्यास योग के अभ्यास सिद्धांत और व्यावहारिक पक्ष, सैद्धांतिक और व्यावहारिक दुनू के बहुत नीक सँ मंच पर आबि कऽ दर्शक सबके लाभान्वित केलखिन। हिनकर व्यक्तित्व के बहुत आयाम छनि जिनकर बारे में कहला के कहब यदि तऽ एहि के लेल एकटा अलग सत्र के आवश्यकता हैत, परंतु जे मुख्य मुख्य अछि ताहि पर हम दृष्टिपात करऽ चाहब। सर्वप्रथम ई हृदय नारायण झा जी के शैक्षिक जे हिनकर यात्रा रहलनि ओ ललित नारायण विश्वविद्यालय मिथिला विश्वविद्यालय से अर्थशास्त्र के ई विद्यार्थी रहला। एम ए ओतहि से स्नातकोत्तर के शिक्षा ओहि विश्वविद्यालय से विधिवत ग्रहण केला और ई बहुत हर्ष के विषय जे अर्थशास्त्र के पारंगत रहला के बाद साहित्य, कला और संस्कृति के प्रति अपन मर्मज्ञता और सूक्ष्म दृष्टि के रखैत अद्भुत कार्य केलथि। हिनका बारे में जतेक हिनकर अवदान के बारे में चर्चा कयल जाय ओतेक अपने सब हिनकर व्यक्तित्व सँ परिचित हैब। हिनकर सबसँ प्रमुख जे अपने सबके लेल बहुत योगदान हिनकर जे छनि, मैथिली के लुप्त प्राय 109 गीत एवं मौलिक धुन के खोज केने छथि अपने। वर्ष 2012 में मानव संसाधन विकास विभाग बिहार सरकार के तत्वावधान में मैथिली लोकगीत दस्तावेज पुस्तकाकार रूप में पोथी के रूप में प्रकाशित भेल और पुरस्कृत भेल। ओहि पोथी में 59 टा गीत लुप्त प्राय गीत के MP3 audio निर्माण कयल गेल। बहुत अद्भुत कार्य अछि। पोथी के लोकार्पण लोकार्पण सेहो भेल। लोकगीत दस्तावेजीकरण लेल प्रधान सचिव बिहार शिक्षा विभाग द्वारा सराहना कयल गेल। बिहार हिंदी साहित्य सम्मेलन द्वारा वर्ष 2013 में कला विभूषण सम्मान, तदुपरांत बिहार कलाश्री सम्मान, पाटलिपुत्र साहित्य महोत्सव में उत्तम शिक्षा सम्मान से सेहो सम्मानित कयल गेला। शिक्षा परक विभिन्न कार्यक्रम सरकार बिहार सरकार के विभिन्न शिक्षा परक कार्यक्रम में सतत अपन योगदान दैत रहला महोदय, जाहि के तहत मुनिया प्रगति पढ़ती जाए, खिलता बचपन एवं प्रकृति नामक कार्यक्रम के तहत अनेक गीत के रचना केलथि। एहि के अलावा जे हिनक बहुत उत्कृष्ट जे योगदान छनि, अपने सबके बहुत सम्माननीय बिहार के जे गायिका पद्मश्री शारदा सिन्हा जी छथि, हुनक गाओल गेल छठि एल्बम सकल जगतारिणी हे छठि मैया के गीत के रचना सेहो इएह केने छथि। बहुत अद्भुत काज, बहुत अपने के जतेक भूरी भूरी प्रशंसा कयल जाय ओ कनिक। एहि के अलावा यदि अपने सब ध्यान दी तऽ ओ जे बहुत महत्वपूर्ण हिनकर परिचय छनि और जे हिनकर विलक्षण कार्य छनि, मैथिली के अमर कथा शिल्पी ललित के जे अद्भुत कालजयी रचना कृति अछि ललका पाग, ओहि के जे फीचर फिल्म बनल ओहि के गीत रचना सेहो अपने केने छथि। बहुत बधाई, बहुत शुभकामना महोदय अपने के। एहि के अलावा विभिन्न जागरूकता परक शैक्षिक साक्षरता अभियान के तहत बिहार सरकार के तत्वावधान में और आकाशवाणी के संग तत्वावधान में रेडियो रूपक लेखन और वार्ताकार के रूप में अपन सतत सहयोग दैत एलखिन। आइ अपने सब मैथिली मचान के एहि कार्यक्रम के तहत कवि रचनाकार हृदय नारायण झा जी के स्वागत करै छियनि। स्वागत विद्वान, अपने के अनेक स्वागत अछि मैथिली मचान के मंच पर। जी जी, अपने के जी, अपने के जे अद्भुत कार्य अछि दस्तावेजीकरण, जे अपने मैथिली के संगीत के जे और धुन के जे के लिए, ओ अपना आप में बहुत किछु कहैत अछि। एहि के विषय में अपना से जे हमसब जानऽ चाहब, मैथिली मचान के जते गोटा दर्शक छथि ओ सब जानऽ चाहते जे एहि कार्य, चूँकि अपने अर्थशास्त्र के रहलियै छात्र और अर्थशास्त्र में अपने शिक्षा विधिवत लेलियै, तऽ एहि तरह कला और संस्कृति के संरक्षण और संवर्धन के दिश अपने के जे ध्यान आकृष्ट भेल, ओहि के प्रेरक किछु तत्व अवश्य रहल हैत, ओहि के बारे में अपने किछु अपने किछु प्रकाश डालिए। जी जी, तऽ ई अपने के सबसे पहिने हम कहि दी जे हमर जे प्रवेश मैथिली में भेल ओ एहि लऽ कऽ भेल जे मैथिली गबै छलहुँ हम, पहिने फिल्मी गीत सब गबै छलहुँ तऽ केओ सुनला कतहु तऽ ओ हमरा गंगाधर गवैया छलाह जे एकठमा मंच पर सुनलनि हमरा किछु गीत गबैत, तऽ कहलनि बाउ ई, ओहि समयमे हम सी एम कॉलेज के विद्यार्थी रही, तऽ कहलनि भगवती एते सुन्दर अहाँके स्वर देने छथि, मैथिलीके दियौ ने। आ संजोगसँ ओहिसँ पहिने ओहि सब चीज गाँवमे जे हम 4 बजे भोरे सुति कऽ उठै छलहुँ पढ़ऽके वास्ते, तऽ हमर मने दियादमे लोक सब छलाह, महींसो खोलै छलाह तऽ पराती गबै छलाह, बहुत विलक्षण पराती। तऽ हमरा ई अपना आपमे ग्लानि हुए जे हम आइए बी ए मे पढ़ै छी तैयो हमरा ओ साहित्यके ज्ञान नहि यऽ, ई तऽ मूर्ख चपाट छै तैयो एतेक टोनमे गीत गबै छै, हमरा शर्म हेबाक चाही, अपना मोनमे हुए। तऽ अपना ओहि गीतके अखियासी, ओहि धुनके अखियासी, तऽ सबसँ पहिलुक प्रभाव हमरा दिमाग पर पड़ल ओहि परातीके। आ तकर बाद पिताजी छलाह ओ प्रातः स्मरण सब ई सब करै छलाह, तऽ संस्कृत के श्लोक वगैरह जे गबै छलखिन, ओ छंद गबै छलखिन, ओकर अभ्यास हमरा जीवन में आयल। तकर बाद घर, हमरा हिसाब से घर में देखलियै कि जे नानी काकी मौसी ई सब जब बैसै छै कोनो काज तिहार में तऽ गीत गबै छै, आ नया जेनरेशन के बीच से ओ गीत जेना जेना ओ कनि शहरी वातावरण में जे रहनाइ शुरू केलकै परिवार सब, ओहिठमा से धीरे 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 ओ गीत सब कटनाइ शुरू भऽ गेल। तऽ हम रहूँ कि 90 में रेडियो पास केलहुँ, तऽ हमरा ओ जतेक चीज छलै है पहिने का सुनलहा ओ सबटा हम रिकॉल करऽ लगलहुँ धीरे धीरे। तऽ किछु धुन हमरा दिमाग में रहै, तऽ रेडियो में बहुत आदमी से ओ पारंपरिक गीत के बहुत कलेक्शन लोक लगने, तऽ ओहिमे हमरा ई फायदा भेल जे नया धुन हम प्रस्तुत करी तऽ लोक कहला रे पहली बार सुन रहे हैं, मैथिली का है, हाँ मैथिली में है। तऽ ओहि तरह गीत जे छलै तऽ हमरा ई एहि दुआरे झुकाव भेल, हमरा ई लागल जे ई एहिसँ बढ़िकऽ जे मिथिला संस्कृतिके जे नाम छै ओकर सबसँ बड़का कारण इएह छै जे बिना संस्थानिक शिक्षाके यदि लोकगीत संस्कृति के बढ़िया से ज्ञान ओकरा करा देल जाए तो कोनो B A M A P H D केलहा लोक ओकरा पछाड़ि नहि सकैया, ओहि बेटी के ओहि बहू के अपना मिथिलांचल में ततेक ओहिमे ज्ञान भरल छै ओहि गीत में। तऽ ताहि लए कऽ हमर आकर्षण ओहि दिस बढ़ि गेल। आ ओ आकर्षण में जहन कि हम खोजऽ लगलहुँ गीत के, तऽ सबसँ पहिने हम पराती के चर्चा करब। आब पराती लुप्त भऽ गेलैया। पराती में साहेब दास के पराती हमरा नजर पड़ल, ओ दस्तावेज में हम देने छी, अपने स्वर में देने छी। अच्छा। आब ओ चूँकि लेट कऽ के लोक उठै छै, आब ओ आवाजो खत्म भऽ गेलै। तीन तरहक पराती के धुन रहै। तऽ एकटा धुन जे पारंपरिक धुन जे छै ओ हुनके धुन में देखियौ, ओ साहेब दास पराती के छै। हम दू लाइन सुना रहल छी अपने, जरूर सुनियौ। अजहु भजन चित चेत मुगुध मन, अजहु भजन चित चेत बाला पान तरु नापन बीताला, माला पान तरु नापन बीताला, केस भय सबसे मुगुध मन, अजहु भजन चित चेत। तऽ ई तरहक गीत जे छै, छै तऽ पूरा साहित्य अद्भुत। हँ, आ देखियौ ई साहित्य एकटा लेमैन गबै छलै मिथिला में, जकरा अक्षर ज्ञान नहि छै सेहो गबै छलै। दोसर धुन छै इएह पराती के जे प्राण रहता नहीं मोर, श्यामा मीनू प्राण रहता नहीं मोर, छल कह गे चली का नंदन नयन झझा इचनो श्याम बीनू प्राण रहता नहीं मोर। तऽ ई सब जे धुन छलैया गीत छलैया हमरा बहुत प्रभावित केलक गीत से। एकटा ई फील होइ जे यदि ई गीत केओ गाबि लेलक एहि मूल से, जे एहिमे शब्द छै ओ संस्कार तऽ ओकरा जबरदस्ती ओकरा भीतर एबे टा करत। ई अपना मोनमे फीलिंग भेल हमरा। आ योग अभ्यासी रहबे करी तऽ ई गीतके गुनगुनाइत हमरा एकर अपना फायदा सब किछु महसूस भेल जे नहि ई खाली गाबि लिअ से बात नहि छै, यदि कंठसँ आवाज निकललै तऽ किछु ने किछु प्रभाव जरूर पड़तै। एहि सब लए कऽ गीत दिस हमर झुकाव भेल। आ जहन रेडियो पास केलहुँ तऽ ई सबटा सबसँ पैघ खुशी अहाँके लागल जे हम सारेगामा नहि जनै छलहुँ जहिया रेडियो पास केलहुँ। वाह। अच्छा, 5-5टा एक्सपर्ट बैसल, सुरताल के एक्सपर्ट बैसल, भाषा के विशेषज्ञ बैसल, शुद्धिकरण देखे वाला सब बैसल, लेकिन ई केओ नहि बुझलखिन जे ई अंगूठा छाप एखन इंटरव्यू दऽ रहल है, स्वर परीक्षा। हमरा पास कऽ देलनि, हम बी ग्रेड पास केलहुँ, ओहो मे केओ पुछलक, आ बी हाई ग्रेड पास केलहुँ, ओहो मे केओ पुछलक जे आप सारेगामा जानते हैं कि नहीं जानते। लेकिन बी हाई ग्रेड अबैत अबैत हम हारमोनियम वगैरह सीख लेने रही। दोसर चीज हमरा अपील केलक जे भोजपुरी में देखिए कि जे निमिया के डाली में जा वएह 50टा गायक गाबि रहल छै। अपन मिथिला में देखिए धुन के फुलझड़ी छै भगवती गीत के। मिथिलांचल एकटा एहन स्थान छै जाहिठमा हम कलेक्ट केलहुँ तऽ 10 वेराइटी के धुन हमरा अपना भगवती गीत में भेटल मिथिला में। हम एकठमा ओकरा कलेक्ट कऽ के सेहो रखलहुँ जे भविष्य में जहिया अवसर हेतै कम से कम ई 10 धुन के ई 10टा भगवती गीत संग्रह हम कतौ रिकॉर्ड कऽ के राखि देबै तऽ जेनरेशन के नजर में एतै जे 10 धुन हमर छला है। लेकिन तकलीफ किया भेल तऽ जते गायक गायक गायिका नया नया हमर मिथिलांचल में पैदा भेला सब पारंपरिको धुन में अपन किछु लगा देलखिन। तऽ रेडियो में एक बेर हम गबै छलहुँ हेँ तऽ ओ तिरहुत गीत में हम कनिए टेढ़ कए देलियै आवाज, तऽ हमर प्रोग्राम एग्जीक्यूटिव रहा कहलक जे स्टॉप कीजिए, कट कीजिए प्रोग्राम, रिकॉर्डिंग कट कीजिए। कहलक सुनो तुम्हारा ओरिजिनल टोन क्या है? हम क्या ओरिजिनल ये है कि यही ना गाओ, उसमें छेड़छाड़ मत करो। ओरिजिनल जो बनाया गया है वो कि कुछ सोच के बनाया है किसी ने, उसका एक रिदम है, उसका एक फ्रिक्वेंसी है, उसी हिसाब से तुम गाओ। तऽ एहि लए कऽ गीत के जे छै गुण आ गीत में जे निहित जीवन मूल्य छै, पारिवारिक मूल्य छै, सामाजिक मूल्य छै आ देशिक मूल्य ओकरा अहाँ कहि सकै छियै से छै, ओ सब मूल्य जे छै ओ हमरा बहुत बेसी प्रभावित केलक। ताहि दुआरे हम एहि पर केंद्रित भऽ गेलहुँ। आब अहाँ जे कहि देब, अहाँ जे बहुत सब गप अद्भुत। से जी, मतलब अपने के गीत सुनि कऽ जते दर्शक सब और जते श्रोता सब छथि, हमरा पूर्ण विश्वास अछि जे ओ सब रोमांचित एते भेल हेता, सब निःशब्द छथि, बहुत गोटे जुड़ल छथि। विकी मंडल जी छथि, करुणा ठाकुर जी छथि, सविता खान जी जे संस्थापिका महोदया छथि से अपने स्वयं जुड़ल छथि, अमित चौधरी जी छथि, आ सब अद्भुत अवश्य रोमांचित हेता। जै सुर में अपने प्राप्ति गेलै, एना बुझेलै, एना बुझेलै जे हमसब ओते पहुँच। अब देखो सविता जी के अपने नाम लेलहुँ तऽ किछु दिन पहिले हमरा सविता जी से चर्चा भेल लोकगीत पर में। हम कहलियनि कि एकटा रेडियो में हम गीत गेलहुँ झूमर, तऽ बहुत पुरान गीत छै। हम कहलियै जे ओ गीत गबैत, ओ गीत के प्रसंग अपने सुनियौ जे स्त्री के मन में भावना भेलै जे हमर पति छुला है, एम्हर उम्हर ताक झाँक करैया, ओकरा अपन कर्मठता पुरुषार्थ ओकर छीन छै, हँ, तऽ एकरा केना लाइन पर आनल जाय, तऽ गीत सुनाओल जाइ छै। ई मिथिला में परंपरा रहै जे ककरो समाज सुधारबाक यऽ ओकरा कहि के एकटा गीत सुना ने दियौ, एकर दिमाग ठीक हेतै, पहिने ई परंपरा रहै। तऽ ओ गीत की सुनबै छै पत्नी ओहि पति के, ओकर एकटा झूमर छै, अपने लाइन सुनियौ केहन केहन लाइन छै। माने आइ काल्हि में कहै छै जे सुझै नहि छ तोरा, तऽ से तऽ नहि कहि रहल छै, लेकिन ओ कुलीन स्त्री छै, ओ सुन्दर सुष्ठ भाषा में, माने ओ कते नीक जकाँ ओ शिष्टाचार के भाषा में ओकरा समझा रहल छै, से ओ गीत में सुनियौ अपने। नैना में शीशा लगाओ बलमू, नैना में शीशा लगाओ, नैना में शीशा लगाओ बलमू, नैना में शीशा लगाओ। जकरा दुआरि पर गंगा बहै अछि से कोना कुइया पर जाए बलमू जी, नैना में शीशा लगा। जकरा हिया पर मतमा बसै अछि से कोना रन बन भरमाए बलम जी, नैना में शीशा लगा। आ जकरा ही घर में पति बरता तिरिया से कोना बेसवासन जाए बलम जी नैना में शीशा लगाओ। आ ई परंपरा देखियौ जे अंत में जे लाइन छै, जकरे ही घर में पति बरता तिरिया, विवाह में कहल जाइ छै गृहणाम ते सौ भगत्वाय, माने जे हाथ हम पकड़लहुं से अहाँ लक्ष्मी बनके हमरा घर चलू, ई कंसेप्ट छै बियाह के। तऽ ओ अपन वजूद पूरा के पूरा अपना पति के समझा रहल छै जे हम के छी अहाँके घर। तऽ ई सब चीज जे छै से गीत में आ कंठ से कंठ संचरित होइत रहलै। ओहि वास्ते हमर पीढ़ी के ई नहि रहै जे एकरा ज्ञान कतऽ से हेतै, ओकरा दादी नानी माँ से ओ चीज ओकरा कंठ में चल अबै छलै। तऽ एहन एहन गीत में शिक्षाप्रद चीज सब छलै। आब आगाँ अहाँ कहू जे की सुनऽ चाहै छी। बहुत अद्भुत अपने जे गीत के जे जे तरीका से अपने प्रस्तुत के लिए ओ सुनि कऽ वास्तव में अपने सब गौरवान्वित महसूस करै छी जे जहिना अपने कहलियै जे ई शिक्षाप्रद होइ छै और कोनो विधिवत शिक्षा के सेहो जरूरत नहि छै, सुनि कऽ अपन घर और परिवार से अपन परिवार के वरिष्ठ जते सदस्य छथि हुनका सबसँ जहिना रोज परंपरा के तौर पर अपने सब सुनैत रहलहुँ ओहिना सीखैत रहलहुँ और ई पीढ़ी दर पीढ़ी आगे गीत संगीत के माध्यम से शिक्षा के, संस्कार के और संस्कृति के वहन करैत अगिला पीढ़ी के सुसभ्य और सुसंस्कृत बनबऽ के दिशा में बहुत अपन अग्रणी भूमिका निभाबैत अछि। और जहिना अपने योग में जहिना अपने पारंगत छी तहिना आइ जते दर्शक सब छथि ओ सब अपने संगीत कला के मर्मज्ञता और एहिके जते प्रस्तुति अपने देलियै अद्भुत देलियै, ओ शब्द में वर्णन नहि कयल जा सकैत अछि, परंतु फेरो तैयो हम अपना सबके यदि कहल जाय तऽ बहुत बहुत हमसब ई गौरवान्वित महसूस कऽ रहल छी। बहुत अद्भुत जे अपने के आवाज में स्वर में जे एकटा निस्सन एकटा अद्भुत एकटा अलग जे स्वरूप दैया से ओ सुनि कऽ बार बार मन होइ छै जे अपने सब ओही मिथिला के गाम पर ओतै पहुँच जाइ और वएह प्राती और जहिना अपने एखन झूमर बतेलियै तहिना अपने और किछु जेना व्यवहार और संस्कार के गीत छै तऽ जहिना अपने प्रस्तुति बतेबै तऽ अपने सब बुझाइया जेना मे पहुँच जाउ। आ जेना अपने कहलियै जे विधिवत शिक्षा नहि लेने छी, हाँ जी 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 कहल जाउ जी, अपने विधिवत शिक्षा के बात केलियै जे संगीत में नहि आयल छै। ओहिके कोनो ओकरो ओकरो एहन आकर्षण ओकरा में ओ विद्या के आबि सकै छै जे दोसर आकर्षित भऽ सकैया। हम रही इंटर के विद्यार्थी, ओहि समय में चल गेल रही संयोग से कोसी कात हम पहुंच गेलहुँ कोनो स्थान पर में जाहिठमा चारू कात जलोदीप रहे आ साँझ के देखलियै थाली पीटैत गीत गबै। हम कहलियै ई के गीत गबै छै? तऽ कहलकै एकरा तऽ खाइयो के उपाय नहि छै, एकरा सबके साँझ में जे होइ छै से खाइ छै आ नाव पर बैस जाइ छै, ई गीत गबै छै। लेकिन गीत कतेक नीक छलैया, की ओहि गीत में छलैया, ओकर गीतक सिचुएशन छै जे कोनो नवविवाहिता एलैया सासुर, तऽ सासुर एलैया तऽ ओकरा बाढ़ि आबि गेलै, चारू कात से बाढ़ि से ओ घिरल छै, ओकर पति के मजबूरी भऽ गेलै आ ओ पति विदेश चल परदेश चल गेलै कमाइ लए, तो कोसी के गीत गबै छै। वएह चाँचर छी, चाँचर गाम सुना रहल छै अहाँके, ई चरवा सबक मुँहे सुनैत हेबै गाम घरमे। ओ गीत छै कथी ले लगलियै कोसी माय आम जामुन गछिया हे, कथी ले लगलियै हरियर बाँस बीट हे, कथी ले बढ़लियै हे भैया लामी लामी के सिया, कथी ले कैलियै पातर बला मुआ हे, आ खाइयो न भेलै कोसी my आम जमुना, आ बान्हियो न भेलै कोसी my अपन गिरही हे, आ तोहरे जैन गे कोसी my के केस टूटी भासलै, आ तोहरे जेने कोसी my पिया परदेश गेलै गे। आब देखियौ ई गीत के की कतेक दर्द छै ई गीत में। आ भूखलो पेट छै तऽ ओकरा दर्द नहि महसूस होइ छै, ओहि टोन में पंचम स्वर में गाबि रहल छै। तऽ ई सब चीज जहन देखलियै तऽ हमरा भेल जे ना, ई जिंदगी बेकार छै। अपना पर हम गुमान कए लिअ जे हम एना पढ़ै छी, हम ई छी, हम ओ छी, तऽ असली तऽ ई कलाकार छै जेकरा पेट में दाना कहै छै लोग, जे एकरा सब खाइयो पर आफत छै, चारू कात जलोदीप छै, माने नित्य क्रिया सेहो ओकरा नौए पर भऽ रहल छै, तकर बावजूद ओ एते फ्रेश छै जे जे ओकरा भेंट सारूक जे ओकरा जुगाड़ भेलै ओतबे खा पी कऽ ओ अपन संस्कृति के कते बचौने यऽ। तऽ जे पुरखा में ओ चीज बनौलकै, कहियो एहि गीत पनपलै ओहि कोसी के शोक में, ओ गीत एखनो ओकरा कंठ में संचरित। अपने जे गीत जी अपने जाहि तरह से गीत और गीत के जे ओकर ओहिके सामाजिक संदर्भ सांस्कृतिक संदर्भ के संगे जे गीत प्रस्तुत कर रहल छी, आ जाहि तरीका से सरस्वती अपने के कंठ में विराजमान छथि, ओ मतलब अवर्णनीय, हम शब्द में नहीं ओहिके प्रकाश कऽ पाबि रहल छी, परंतु ओ सब जते दर्शक सब जुड़ल छथि, एहन एहन सिचुएशन छै गीत में कोसी के। एखन कोसी पर जरूरत छै काज करबाक। ई हम अध्ययन केलहुँ हँ तऽ हमर अपन अध्ययन कहि रहल छी, एहिमे हम कोनो पूर्वाग्रह से ग्रस्त हमर बात नहि यऽ। हम ओहि दस्तावेजीकरण में जे हम घुमलहुँ जिले जिले, ताहिमे लोक सांस्कृतिक चेतना निर्विवाद रूपे हम कहि सकै छी जे मधुबनी से बहुत बेसी सशक्त यऽ अहाँके सहरसा कोसी बेल्ट में। अहाँ कोसी महासेतु टपि जाउ तऽ अहाँके मधुबनी 50 साल पहिने जे छलै गीत नाद संस्कृति, ओ अहाँके कोसी बेल्ट में एखन प्रेजेंट में भेटल। हमरा ई भेल जे हम एहन घर तलाश करी जाहिठमा 10-5 घरवासी कम से कम होय, जे ओहि अंगनामे कनिया बहुरिया बेटी बहु सब मिला के एक हेज बैस के एक अंगनामे गीत गबैत हेतै। ओहन अंगना यदि हमरा भेट जैतै तऽ ओकरे सबसँ गीत गबैतहुँ। आ ओहन मोनमे भावना रहै तऽ हमरा ओहन घर भेट गेल जाहिठमा 5-6 घरवासी के अंगना रहै आ सबटा एकेठमा बैसे, आगे तू बैस गे, आगे तू बैस, हे कनिया अहाँ चलि, हे दियादनी अहाँ आओ, सब बैस के आ ओ एक टोन में गाबि रहल है गीत, ओ कल्चर छै। तऽ ओहिठमा एखनो ई चीज के हम देखलियै जे बहुत हमर दस्तावेजीकरण अहाँके सहरसे जिला के ई कोसिये बेल्ट के सबटा छै, अधिकांश गायक ओतुके छथि। ओकरा केलहुँ तऽ ओहिमे ई हम कहऽ लागल रही जे अहाँके जे अथी कोसी में से कोसी के जे शोक सौरव बिहार कहल गेलै, ओहि कोसी पर में बहुत जरूरी छै काज करबाक। तऽ कोशिका गोहारि होइ छलै पहिले, कोशिका गोहारि होइ छलै तऽ भगत के गीत छलै कोसी में। आ कोसी भगत के गीत दू लाइन हम सुना दै छी अहाँ। पटना रेडियो में पहिलुक बेर एकटा फीचर केलहुँ तऽ कहलकै जे इतिहास पटना रेडियो के इतिहास में पहली बार है, माने कोसी पर भी गीत है, ये पहली बार हम लोग सुन रहे हैं। तऽ ओ गीत छलैया जी। हाँ कहियौ की कहै छलियै, किछु कहै छलियै किरण जी? हाँ हम कहै छलहुँ हेँ अपने जे भगत सुनेबै ओहिसँ पहिले पूर्व जे दर्शक सबके श्रोता सबके जे प्रतिक्रिया छनि अद्भुत, ओ सब रोमांचित भऽ रहल छै, ताहिसँ हम कनि अपने के बताबी जे अमित चौधरी जी छथि ओ भगवती गीत के आग्रह सेहो केलथि हँ, अपने जहन समय बाद में है तहन कहबनि। और तारानंद वियोगी जी जुड़ल छथि और ओ कोशी गीत के बहुत अद्भुत मतलब हुनका लगलनि प्रस्तुति। और अमित चौधरी जी से कहि रहल छथि, शैलेंद्र मिश्र जी सेहो बहुत प्रभावित छथि अपने प्रस्तुति से, और वास्तव में बहुत अद्भुत प्रस्तुति। अपने आगा भक्त जे गीत के प्रस्तुति कर रहल छलियै, करियौ। हाँ तऽ आब हम भगवती गीत हुनकर तुरंत हम फरमाइश पूरा करै छियनि, लेकिन ई कोसी के गीत के हमरा बहुत अपील केलक जे जेना कुशहा में बान्ह टूटलै, एके बेर सबटा दहा के चल गेलै, तऽ अहिना एक बेर एलै आ बहुत मजदूर मारल गेलै। तऽ पहिने जे भसि गेलै मजदूर, तऽ मजदूर भसि गेलै तऽ मजदूरनी सब जे रहै ओ विलाप करै छै, ओकर गीत छै से सुनियौ, दू लाइन अहाँके सुनबै छी हम। ओ कहै छै जे कोसी, ओकरा विश्वास छै हमर पति भाषा लए नहि, धार मे भासि गेला लेकिन कतौ ने कतौ आगा लागि जेतै, ओ जीवैत हेतै। तऽ कोसी के कहै छै हमर पति चलला तऽ तोरा हम एहन पूजा सेवा तोरा देबौ। ताहि आधार ताहि पर लिखल एकटा गीत छै, जैसे केहन छै, एक कोस गेल गे कोशिका, दुई कोस गेल गे, तेसर कोस बीजू बोनसी कार गे, हरिनो ने मारेंगे कोशिका, बाघा मारेंगे, चुनी चुनी मारई छै जूर गे। देखो एकटा ई छै कि भगत जे अहाँके कहलहुँ, ओ भगत के सुनियौ केहन छै। मुठी डारबा गए कोशिका बाबा सभागे, कोशिका बाबा सभागे, मैया जी गए भुइया लूटई लामी लामी केस गे, कोसी मैया लौटई चौगई के। आब देखो ई सब धुन जे छै एखनो जीवित तऽ कम से कम छै। तऽ ई कोसी के दर्द में पनपल जे संस्कृति छै ओ आब जेनरेशन के लगमे ओकरा केना सुरक्षित हेतै, एकटा हमरा चिंता छलै, ताहि दुआरे धुन सबके हम अपना लगमे सुरक्षित रखने छी, गीतो सब सुरक्षित रखने छी। आ भगवती गीत कहै छलाह, आ भगवती गीता कहै छलाह, तऽ हम कहलहुँ ने 10टा धुन हमर मैथिली में यऽ, आ हमसब पूरा देश के सब भाषा में सबसे अमीर हमर मैथिली यऽ एहि मामला में। तऽ आब ओकर हम एक एक लाइन सुना दै छी, आब सुनियौ। जय बार जय भर दिया हे गोसाउनी, हे माँ तारिणी त्रिभुवन देवी, हे माँ तारिणी त्रिभुवन देवी। एकटा दिन धुन भेल, दोसर दिन धुनियौ। जे जगदम्ब जगत माता काली, प्रथम प्रणाम करै छी हे, प्रथम प्रणाम करै छी हे जननी, हम तो किछु ने जनै छी हे, हे जगदम्ब जगत माता काली, प्रथम प्रणाम करै छी हे। आब देखियौ तेसर धुन सुनियौ। जगत में थाकी जगदम्बे, अहीं के पथ आबि बैसल छी, हमर क्यो नहीं सुनैये, हम सभक गुण गाबि बैसल छी। तेसर भऽ गेल, आब चारिम सुनियौ। जननी चरण शरण हम अयलहुँ, जननी चरण शरण हम अयलहुँ, कतेक सुजन अपने कपुत्र छथि, एक अधम हम भेलहुँ, आ देख चलैत चरण शरण हम लहु जननी, चरण शरण हम। अगला धुन सुनियो आप। ए भवानी दुख हरू मा पुत्र अपनहि जानि के। आप एहि तरह से देखबै, जय जय तारिणी भव भय हारिणी दुरित निवारिणी वरमाले परम स्वरूपिणी उग्र विभूषिणी धनुज विदूषिणी अहिमाले जय जय तारिणी भव भय हारिणी। अब देखियो जी, मतलब सकल विश्व के एक सकल विश्व के नैन तारा अहीं छी हे जगदम्ब हमर सहारा अहीं छी, अनल वायु शशि सूर्य सब में अहीं माँ नदी के विमल मंजू धारा अहीं छी। अब देखियो ई गीत हम गेलहुँ जे शारदा सिन्हा लग हम गीत लिखल सकल जग तारिणी हे छठी माता, तऽ एगो दू गोटे हमरा कहलनि जे हृदय जी अहाँ बड़ा सीरियस चीज सब गबै छी आ बजै छी, किछु लहक चहक दियौ आ लहक चहक लिखियौ। हम कहलियै हम बेवकूफ नहि ने छी, अहाँके सुनियौ ई गीत, एहिमे की लिखने छथिन, अनल वायु शशि सूर्य सबमे अहिमा, कालीकांत हुनकर अंतमे लिखल छनि, कालीकांत के कवि हमर केओ छलाह हैं तिनकर लिखल छनि जे नदी के विमल मंजू धारा अहीं छी। हम कहलियै ककरा सब सिखने छी, अहाँ सुनबै तऽ अहाँके आश्चर्य लागत। ओ पाँचमा मे पढ़ै छै छौड़ी, 10 सालक छौड़ी छै, हमर टोलक ककरो भगिनी रहे, ओ ओहिठुनका बिठुआर लऽ कऽ कतहु के छलैया सिरीपट्टी के, कहलकै सुनियौ हमर भगिनी कते सुन्दर गीत गबै छै। ओकरा मुँहसँ हम गीत सुनलियै, ओकरा हम नोट करेलियै ओकरासँ, हम कहलियै बड़ बढ़िआँ गीत गेला हेँ। तऽ शारदा जी जहन हमरा कहलनि गीत लिखै लए छठिमे, तऽ हम ओकरा हुनकेसँ प्रेरित भऽ कऽ हम ओहिमे लाइन देलियै जे लोक नया नया गीत लिखैया तऽ देखै छियै हमरा गीतके भगवती कतऽ तक पहुँचाबै छथिन। तऽ ओ गीत हम लिखने रहियै, ओहिमे लिखने छियै हम ने, सकल जग तारिणी हे छठी माता सबक शुभ कारिणी हे छठी माता, जल थल वायु अग्नि में अहिमा अहि गगन के आधार सकल जग तारिणी हे छठी माता। आ देखियौ अहाँ सबके सबके पसन्द बनि गेल अछि। तऽ ई एकटा मिथक सेहो हम एकरा सबके तोड़ैके कोशिश केलहुँ जे ई जे कहै छथिन जे आइ काल्हि के सुनै छै, ई अफवाह छियै, एहिपर ध्यान नहि देबाक चाही। आ जे बजै छथि तिनका ई कहबाक चाही जे अहाँ तर्क दिअ। हृदय नारायण तऽ लिखल के टेढ़े गीत किया लोक सुनै छै, हमर एकोटा गीत फ्लॉप नहि केलक अहाँ सबक कृपा से। अद्भुत अद्भुत रोमांचक प्रस्तुति अछि और एते गौरवान्वित भऽ रहल छी हमसब सब गोटे। बहुत फरमाइश सब आबि रहल अछि, मतलब अपने के गीत के सुनि सुनि कऽ सब एतेक ज्यादा ओहिके मतलब कायल भऽ रहल छथि। ओहिमे सबसँ जे विलक्षण चीज जे एहि गीत मे भेल जे कोसी पर जे अपने के काज अछि ओ अद्भुत विरल अछि। ओ मतलब आब कहाँ दर्शन, मतलब बिल्कुल नहि। तऽ सब जते दर्शक सब छथि ओ सब ओहि पहलू पर और जे कोसी पर जते अपने के गीत गायन के जे विविधता अछि ओहि के प्रस्तुतिकरण और चैतावर या स्त्री एकटा चीज क्लियर करऽ चाहै छी, स्त्री स्त्री विमर्श वाला से आइ काल्हि जातिवाद के सेहो चर्चा चलै छै समाज मे। तऽ हम जे कोसी के फीचर लिखलहुँ तऽ हमरा डायरेक्टर कहलक ओहिठुनका के जे गायक गायिका के नाम दीजिए, कौन कौन गायक होंगे। तऽ हम ओहिमे देलियै जे गायक गायिका के नाम, ओहिमे पासवानो रहै, ओहिमे जादवो जी रहै। आ जहन ओ कोसी गीत गाबऽ लगलै तऽ एकटा गीत एहन रहै जकरा ओकरा जुबाने पर न चढ़े। तऽ प्रोग्राम एग्जीक्यूटिव कहलकै देखिए झाजी हैं गा रहे हैं लेकिन आपके समाज का चीज है, आप क्यों नहीं गाते हैं। तऽ ई जे छै से एकरो जरूरत एखन छै बहुत बेसी जे हमर बाल बच्चा चाहे इंग्लैंड अमेरिका दिल्ली बम्बई कतहु पढ़े, ओ अपन ओहि टोन के अपन ओहि शब्द के जरूर अपना लग राखे। ओ गीत रहै कोसी के, ओ कोसी के गीत छलैया जे अथी जे तीन तीन रिहर्सल केलाके बावजूद ओकरा ओहि जवान के चेहरा अथी स्वर पर कंठ में नहि बैसलै ओ धुन, ओ शब्द। अपने अपने एक बेर कोसी गीत के एकटा और प्रस्तुति देल जाओ। हम वएह हम सुना रहल छी जे कते जल मैया कमले चरी हे अके जल, हे मैया बहै कोसी धार, हे कते जल, केहुने जल मैया कमले सरिये अगम जल, हे मैया बहै कोसी धार, हे अगम जल, मैया बहै कोसी धार, हे अगम जल। कोसी पर बात आयल तऽ और बात कहै छी। पहिने गाँव में परंपरा रहे जे चातुर्मास में बेटी के लोग बजा ले नैहरा, अहाँ ध्यान दियौ एहि पर। अखाड़ में बेटी नैहरा चल जाए, कार्तिक में छठि के बाद फेर देवउठानक बाद सामा तामा खला के आवे फेर सासु, एकटा परंपरा रहे। ओकर झलक देख कोसी गीत में छै जे जाबे भाय एते बिदागरी करबै लए ताबे चारू कात डूबि गेलै। चारू कात डूबि गेलै। आब ओहि समय में तऽ मोबाइल रहै नहि, तऽ my पठेलकै भाय के जे बेटी फँसि गेलै, जो लए आनी ओकरा कहुना। आब ओ भए गेलै ओकरा आनै लए, तऽ बहिन जे ओतऽ से विदा भेलै तऽ दौरा बिनलकै, एहन दौरा बिनलकै जे दौरा जतेक अथी से तऽ दौरा बड़का बिन के भाय बहिन दुनूटा एहिमे बैस गेल आ ओकरा विदा भेलै। लेकिन ओ बीचे में डूबि जाइ छै। एम्हर साउस ससुर चिंतित छै जे हमर बेटा पुतोह, हमर पुतोह अपना भाय के संगे नैहरा पहुंचल कि नहि। ओतऽ my बाप चिंतित छै जे बेटा जे गेल बहिन के आनै लए से आबि रहल है। आब एहन एहन सिचुएशन के गीत कोसी में पनपलै। ओ गीत सब लुप्त प्राय छै। ओ गीत सुनियौ केहन छै। जरूर, स्वागत। सोन मोज बीतलै रे सुगना, भादो बीती रे गईले, उड़ल उड़ल जई है रे सुगना, बाबा के लगीचवा, समुझाई कही रे सुगना, बुझाई के रे कही है, सबहक बेटिया हो बाबा, खेलै छै हो नहीं हरबा, तोहरे बेटिया हो बाबा, रोबै छौ सुरबा। आब अहिना ओ अम्मा से कहै छै, अहिना ओ भाय से कहै छै, तहन भाय के नहि रहल छै, भाय विदा भए जाइ छै। आब देखो एहन एहन सिचुएशन के गीत सब अहाँके संस्कार में छै, जकरा अहाँ कोनो मैथिली मंच पर नहि सुनबै, कोनो समारोह में नहि सुनबै, कोनो सभा में नहि सुनबै, तऽ संस्कार केना बचतै? हमरा तऽ चिंता भेल, अपन हम लागल रहलहुँ एहिमे, बहुत किछु काज केलहुँ एहिमे, कए कऽ रखने छी, एते जे हम रखने छी। एखन धरि देखियौ दस्तावेज 2000 2500 किताब हमरा लगमे यऽ, लेकिन एखन धरि कतहु पहुँचले नहि। हाँ, आगाँ कहू। प्रणम्य छी अपने, प्रणम्य अपने के विचार, प्रणम्य अपने कृतित्व, प्रणम्य अपने के प्रयास। अद्भुत। मतलब जे प्रस्तुत करता जे होइ छथि, जेना भरत मुनि नाट्य शास्त्र के रचयिता भेला, और जे नाट्य शास्त्र के और जाहि के जे शास्त्रोक्त जे बात छै ओ ई छै जे प्रस्तुत करता होइ छथि, ओ भावावेश में नहीं आबऽ के चाही हुनका, ओ बिल्कुल निरपेक्ष निर्विकार रह के चाही। परंतु हम अपना आपके हम बहुत कंट्रोल नियंत्रित कऽ रहल छी। बिल्कुल हम बिल्कुल एना भऽ रहल है, एते भावुक भऽ रहल छी जे बुझा रहल है जे मतलब बस कहुना के अपना आपके नियंत्रित कऽ रहल छी। अपने सेहो भावुक भऽ गेल छलहुँ हेँ एहि गीत में। जी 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 इएह इएह जे होइ छै, कला के जे परिणति छै वो इएह छै जे अपने जे प्रस्तुत अपने जे प्रस्तुति देलियै, ओ ओहि सिचुएशन, ओहि स्थिति परिस्थिति के सबके आँखि के समक्ष ओहिके बिल्कुल वास्तविक साक्षात करके, तऽ मतलब हम एकटा अहाँके समदाउन हम सुनाबऽ चाहब। समदाउन एकटा सुनाबऽ चाहब, सीताजी के समदाउन। ओ लुप्त भऽ गेल छै आब। सीताजी के ओ समदाउन केओ नहि गबै छै, ने ककरो मे अहाँ सुनबै। ओ सीते जी गाबि रहल छथिन, ताहि भावमे हमर केओ पुरखा लिखलनि ओकरा, आ एतेक विलक्षण लिखलनि जे एकदम बुझियौ जे सटीक बैसल छै मिथिलाके कल्चर पर मे। ओ सीता अपन विदाई के गीत, सीता के विदाई के गीत सीते जी गाबि रहल छथिन। ओ गीत हम अहाँके सुनबै छी। जरूर जरूर, अवश्य। सुभग पवित्र भूमि मिथिला नगरिया, हमारा के कहाँ नेने जाइ छै रे कहरिया? बेला हो चमेली चंपा माला ई कुसुम गाछ, आब कहाँ देखबै हाय रे कहरिया? सुंदर सुंदर बोन, सुंदर सुंदर घन, सुंदर सुंदर सब बाट रे कहरिया। केरा आ कदम्ब आम पीपर पलास गाछ, आब कहाँ देखबै हाय रे कहरिया? केही मोरा सा ठली पौती पेटरिया, केही मोरा देल धेनु गाय रे कहरिया? माए मोरा साठली पौती पेटरिया से बाबू मोरा देल धेनु गाय रे कहरिया? किन कर नैना सँ गंगा नीर बही गेल, किन कर हृदय कठोर रे कहरिया? मायक नैना सँ गंगा नीर बही गेल, बाबू के हृदय बाबा के मुँह हम देखब कोना आब, काकी कोना बिसरब हाय रे कहरिया। भाई ओ भतीजा सखिया सलेहर आब कहाँ देखबै हाय रे कहरिया। आब कहू केहन अद्भुत गीत छै, ई सीताजी के उक्ति में छै। की कहू, हम पहिले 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 हम परास्त भऽ चुकल छी, अपन शब्द हमर सब चूकि चूकि गेल अछि। हम बस भावना मे मतलब के रसोद्रेक जे होइ छै, कोनो गीत संगीत के जे रसोद्रेक होइ छै, ओ पूर्ण रूप से ओहिके रस निष्पत्ति अपने गीत और प्रस्तुति से भऽ रहल अछि। सब दर्शकगण बहुत भाव विभोर छथि। रंजू जी छथि, रंजू मिश्रा जी, ओहो बहुत गीत गायन में बहुत हुनको सिद्धस्ता छथि, ओहो बहुत प्रशंसा कऽ रहल छथि अपने के गीत के। आब अपने सब चाहबै जे अक्षय भंडार अछि अपना लगमे, हमरा सबके लोभ संवरण नहि भऽ रहल अछि जे कते गीत सुनी। लोक सबके बहुत सब गोटे के दर्शक सबके फरमाइश छनि। केओ निवेदन केलथि है जे हुनका किछु किछु विशेष एकटा गीत के बारे में बतेलथि है, परंतु हम ही चाहब जे अपन जे ई किशलय कृष्ण किछु एकटा अपने के हम बतबै छी। किशलय कृष्ण विदापत नाच के बारे में लिखने छथि, हमरा ओ गीत सुनबाक अछि निवेदन। ई अपने के यदि बुझल हुए। विदापत गीत के एकटा विदापत गीत जे छलै ने, ओकर ओकर विशेष हमरा ओहि बारे में नहीं पता है जे हुनका छनि। विद्यापति गीत पर ओना हमर काज यऽ, विद्यापति गीत में नया नया किछु हम खोजने छी। आब जेना विद्यापति गीत में हमर जे काज से हम कहि सकै छी अहाँके, हमर काज यऽ जे विद्यापति विद्यापति भगवती गीत अहाँ सुनने हेबै, एकटा सिंहपाथी ओ की कहै छै ओ कनक भूधर शिखर वासिनी हुनकर छनि, जय जय भैरव असुर भयावन हुनकर गीत छनि। आ ई अहाँके नवरात्रा गीत अपने सुनने छी कि नहि सुनने छी, नैहर आब हम जायब सदा सिंह नैहर आब हम जायब, एकटा ओ छनि गीत। लेकिन सबसँ अद्भुत जे विद्यापतिक गीत छनि ओ विद्यापतिक से ओ काली के एकटा वंदना केने छथिन भगवत महाकवि विद्यापति। ओ काली के एहन भेष के वर्णन केने छथिन जे अहाँ पहिलुक बेर सुनबै ओ गीत, आ कहिते ओ गीत हम सुना सकै छी अहाँ, ओ गीत हमरा लग नहि। अवश्य सुनायब। ओहिसँ पहिले हमहूँ निवेदन कऽ ली एकटा दर्शक सबके तरफसँ, सब दर्शक सबके तरफसँ विनम्र निवेदन कऽ ली जे चूँकि अपने एतेक मतलब जे गीत के जे वास्तविक जे मौलिक सुर और जे धुन सब प्रस्तुति कऽ रहल छी ओ प्रणम्य तऽ अछि, तऽ यदि अपने चूँकि समय के बाध्यता तऽ होइते छै, परंतु चाहब जे पटगबनी आ बारहमासा चैतावर एहि सबके यदि सेहो कनि कनि प्रस्तुति दऽ दिअ तऽ दर्शक सबके आनंद एतनि। अपन बारहमासा के धुन चैत गे सखी खिलल मेली भमरा लेलनि जे बासयो तेरी मोहना गेल मधुपुर हमर कोन अपराध जेठ हे सखी बैसाख हे सखी उखम ज्वाला रोपब चानन गाछयो ओहि रे बिरछिया तर पलंगा ओछाएब मिटब दुख कलेश। एहि तरह छै पूरा धुन। हम कतेक सुनाब अहाँके, पूरा 12 महीना के ई चीज छै ने, सुना सकै छी। आ बटगमनी के सुनियौ। कतेक दिवस पर प्रीतम सजनी गे, आयल छथि पहु मोर सजनी गे, आयल छथि पहु मोर सजनी गे। रचि रचि अंक लगाए सजनी गे, रचि रचि अंक लगाए सजनी गे, पुरत हमर मन काम सजनी गे, पुरल पुरत हमर मन काम सजनी गे। बटगमनी तऽ ई भऽ गेल। आ चैतमे चैतावर सुनबै तऽ चैतावरके तऽ छै अपना सब एहिठुमका एकटा अलग टोन छै। ई हमर अपने रचना यऽ तऽ हम सुनाइयो दै छी अहाँके, हम रचने छी। धुन देखे छै जे कोयली मधुर बोल बाजै रामा, चैतक महीना सब दिन बाजै कोयली, भोर भिनु सरवा में सब दिन बाजै कोयली, भोर बिनु सरवा में आई किए बाजै आधि रतिया रामा, चैतक महीना कोयली मधुर बोल बाजै रामा, चैतक महीना। मलार तऽ सुनबे ने केलहुँ, मलार सुनियौ। मलार पहिने बाढ़ि के महीना आब आबि रहल छै, मलार लुप्त भऽ गेल, मलार आब केओ नहि गबैया। आ मलार कते श्रृंगारिक होइ छलैया जे ई सब चीज आइ जे सुनै छै ओकरा लगै छै अरे ऐसा मलार लोकगीत में है। आ ई साहेब दासक मलार हम अहाँके सुना रहल छी। हे ओ बर रे चतुर घाट बरवा, हे ओ बर रे चतुर घाट बरवा, हे ओ दूर सँ बजौलनि नाह चढ़ाओलनि, दूर सँ बजौलनि नाव चढ़ाओलनि, के बिलप गेल माझ धरबा, हे बर रे चतुर घट बरवा, हे ई सब छलै अहाँके ई मलार के धुन छै। बहुत नीक। रानी झा और गोपाल झा जी छथि, चूँकि मतलब हम ई जे अपने एते रास गीत जे अपना सबके हमरा सबके सुनलियै सब दर्शक सबके, से बुझू जे मतलब जेना बहुत वर्षा नहि भऽ जाइ छै एकदमसँ, कोनो खजाना भेट जाइ छै, तहिना अपने हमरा सबके ऊपर ई संगीत और गीत के खजाना लुटेलियै या, ताहिके लेल सब बहुत आभारी छथि। और एकटा जे बहुत रास फरमाइश छनि लोक सबके जे आइ तऽ पूरा नहि भऽ सकत, पर अपने सब पुनः भेटब, मगर सामा गीत के जे फरमाइश छनि, सामा गीत के फरमाइश छनि गोपाल झा जी के, रानी झा जी के, तऽ एकटा सामा गीत अपने प्रस्तुति दिअ। जरूर जरूर, सामा गीत तऽ बहुत बढ़िया सामा गीत सब छै। जी जी। हाँ, देखियौ, सामा गीतमे हमरा बड़ बढ़िआँ लागल। एकटा सहरसाके भारती छलथि, हुनकेसँ हम गबेने छी। ओ गीत सबके गेबाक चाही। देखियौ, भौजके प्रति आइ काल्हिमे नॉलेज, भौजके जे सम्बन्ध रहै मिथिलाञ्चलमे, हमरा लगैए जे ई सम्बन्ध दोसर ठमा नहि एतेक बढ़िआँ सम्बन्ध है जे भौज हमर उतान भए कऽ चलए, ई गर्व ई गौरव हमरा रहए। तऽ भौज कखन उतान रहतै? जहन ओ सब तरहे सम्पन्न रहतै, खुश मिजाज रहतै, बुलंद रहतै, तखने ने छै। ओकर भाव के छै सामा गीत। चुगला बर अकान छै, भैया बर विद्वान छै। चुगला बर अकान छै, भैया बर विद्वान छै। आ चुगला मुँह में चून तमाकुल, भैया मुँह में पान छै। चुगला बर अकान छै, भैया बर विद्वान छै। चुगला मुँह में चून तमाकुल, भैया मुँह में पान छै। चुगला बर अकान छै। चुगला घर में जरल जराठी, भैया घर में भरल भरा। चुगला घर में जरल जराठी, सौंसे घर मरुआ के काठी। चुगला घर में जरल जराठी, सौंसे घर मरुआ के काठी। आ भैया घर में भरल भरारी, आ भैया घर में भरल भरारी, भौजी चलै उतान छै। चुगला बर अकान छै, भैया बर विद्वान छै। चुगला मुँह में चून तमाकुल, भैया मुँह में पान छै। चुगला बर अकान छै। देखियौ, और सुन्दर है। बहुत सुंदर, अद्भुत, बहुत नीक प्रस्तुति। आब अपना सब संगे अपने के हम रंजू मिश्रा जी के बारे में अपने एखने हम बतेने छलहुँ हैं, तऽ जी ओहो जी जुड़ि जी गेल। रंजू मिश्रा जी सेहो जुड़ि गेलियै तऽ ओहो। नमस्कार अहाँ सब गोटे के। बहुत नीक लागि रहल अइ। जे चीज विधा पर हमरा होइ छलै जे हमही टा छी, से आइ हमरा पला पड़ल अइ आ बहुत एन्जॉय कऽ रहल छी। वाह वाह। अद्भुत, अद्भुत। दिन भरि यदि आर चलए हमरा तऽ रहल सब नहि गेल, हम सुतल सुतल देखै छलहुँ हेँ आ एहिमे ज्वाइन कऽ लेलहुँ अबिते। बहुत हंसला इएह बात हमर भागल इएह सौभाग्यक हिनकर बात। गीत जरूर, इएह हिनकर गीत और संगीत के जे मतलब पराकाष्ठा भेलनि, इएह भेलनि जे अहाँ जी जी। अहाँके कोशिश नाकाम नहि जायत। अहाँ जते गीत सुनेलहुँ हेँ, कमलेश्वरी, जे हम बिरहो गबै छी, मजीरो गबै छी, और अपन जतेक पारम्परिक भाषा अइ, से हमरा लगैया जे जी मिथिलानी मे जी हमरा जी छोड़ि कऽ आओर केओ नहि गाबि रहल छथि, या आओर प्रशंसा नहि छियै, बहुत हम चर्चा जरूरी छै, करै छी बहुत एहि चीजके। और मलार अहाँ जी एखन जी, गेलहुँ बहुत हेँ, जरूरी ओकर छै। जे ओकर जे परम्परा छै देखियौ, सेहो हमरा बुझल अइ। चौमासा, ग्वाल चौमासा। ग्वालरी ग्वालरी सारंग सबटा जी हम गबै छी। हाँ आर अच्छा, आब चौमासा की अहाँ कहै छै गबैत हम हैब। किछु कहि चौमासा रहल छथिन। अहाँ जरूर गबैत हैब, आब नहि केओ गबै छै। हे हे रघुनाथ। हैया सुनि लिअ, हैया सुनि लिअ, हम सुनि लिअ, हम सुना दै छी। हाँ, कहियौ, सुनाउ। रंजू मिश्रा जी के प्रस्तुति। स्वागत रंजू जी। Thank you. कहियौ। ओ रघुनाथ विश्वम्भर स्वामी, कारण कवन फिरे वन में हो। वाह। ओ रघुनाथ विश्वम्भर स्वामी, कारण कवन फिरे वन में हो। सावन सत्य कियो राजा दशरथ, हर्ष भयो के कई मन में हो। विकल भयो नर नारी अवध के रुदन करये जननी घर में हो। आर इहो बता दी जे ई पूर्वी अंग छै, और जो बरसात में एहि पूर्वी अंग के जो गल जाइ छै, शिवता जी कहै छथि गर्दा मचि जेतै। तऽ हमरा एखन अति उल्लास में हम ओते नीक से नहि गाबि रहल छी। तऽ अहाँके रूप में हरिनारायण जी एकटा चीज और बता दी जे अपना ओतऽ जे विधान पारंपरिक संगीत छै ताहिमे जो ई गीत जे छै ने, अहाँके जे ई गीत के खूबी छै जे पुरखो गबै छै, स्त्रियो गबै छै मिथिलांचल। सुन लिअ हमरो गप, हमर गप सुन लियौ। एहि अंग के हम अहाँके बहुत चीज सुना सकै छी। एहि अंग के जहन मिथिला के महिला चुमाओन करै छथिन, मधुश्रावणी के समय के चुमान ऋतु के संग चलै छै अपना सब ओतऽ बटगबनी और चुमाओनो का कोनो भास। तऽ अहाँके हम सुना दै छी, तऽ जहन मधुश्रावणी में चुमाओन होइ छै तऽ ओकर भास केहन होइ छै से सुनियौ। आजु चुमाओन सिया रघुबर को नगर में पड़ल हकार हो रामा। आजु चुमाओन सिया रघुबर को नगर में पड़ल हकार हो राम। आब कहू जे पूर्वी के अंग छियै कि नहि छियै? हाँ बिल्कुल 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 छै। किया ने सब चीज छै ने। ओ रघुनाथ भेलै। वएह छै जे कोनो एहन एहि पर बहुत बेसी काज करऽ के जरूरत छै। मलार के चर्चा, हरिनाथ जी अपने मलार के चर्चा केलियै ये, एहिसँ पहिने हम फेसबुक पर मलार देने छियै गाबि कऽ, और मलार गेनहार हमहूँ एसगरे टा छी हमरा लगैया मिथिला मे। बेर बेर एहि चीज के हम चर्चा करै छी आ चर्चा करितो रहै छी। हम श्यामा का जे जे नवका नवका गायक गायिका आबै छै सब गाबै, ओ सब एकरा अपन आत्मसात करैत तहन बच्चा हेतै। हमरा सब एक अवस्था मे एलहुँ। कहू ने सगुन केर बतिया, हे उधो कहू ने सगुन केर बतिया। चारि मास बरसारी तू गत भेल, चारि मास बरसारी तू गत भेल, लिखियो ने भेजे पतिया, हे उधो कहू ने सगुन केर बतिया, आपने आए लिखी पठाउल, केहन कठोर हुनि छतिया। ई भेल मलार। और सारंग ग्वाली सेहो होइ छै। विधा हम कहले 109 प्रकार के हिनका बतेबे केले, 50 टा प्रकार के चीज छै। रिकॉर्ड नहि भेल। लागै फागुन के ई बिरहा गबै छै। है फूलवा लोढ़ैला गेलियै राजा फूलबरिया। अलग रहल हमर जे काज करे के ढंग रहल ई रहल कि जे काज एहन करी जैसे किछु मैसेज सेहो जाय लोक। आब देखियौ एखन देश में हिंदू मुसलमान के चर्चा चलै छै, भऽ सकै छै रंजू जी लग कलेक्शन हेतनि, हिंदू मुसलमानक चर्चा चलै छै ने। लोकगीत मिथिलेटा में एहन छै जाहिमे मुसलमानक गीत छै। यहाँ सुनलियै रंजू जी लग यदि छनि तऽ सुनाबै ओ गीत, ओ जरूर हेतनि हिनका लगमे। ई पारंपरिक बहुत कलेक्शन छै हिनका लगमे जाहिमे हासन हुसन के चर्चा छै। अबैया हासन हुसन के चर्चा सुनल छलै हन। जान केने उगलै केने उगलै चान सुरुजवा, केहने उगलै तारा, केने उगलै गोदी के बालकवा जी हे जी कान। ई झरनी छियै। हाँ ओ ओ गीत जे छै अहाँ कहबै इहो गीत जे छै अहाँ पता लगा लेब, अहाँ लगमे हेबे करत। तऽ ओ गीत जे यदि मैथिलीमे गायल जेतै तऽ जतऽ गीत ओकर चर्चा हेतै ओतऽ यदि हमर मुस्लिम समुदाय के लोग रहतै ओकर कान ठाढ़ हेतै। ओकर गीते शुरुआत छै, ओकर गीते शुरुआत छै। हरिनाथ जी, हम फोक संगीत में एलहुँ हैं तऽ अहाँ संगे जुड़ि गेलहुँ हैं। मैथिली में चर्चा छै ओहि गीत, ओहि गीत में मक्का मदीना के चर्चा छै। तऽ ठीके छै, छैहे एहन एहन गीत सब छै मिथिलामे जकर कलेक्शन हेबाक चाही। हमरा लगमे ओ कलेक्शन सब अछि। आ भविष्यमे हेतै कहियो बैठकी तऽ एहि पर विशेष चर्चा हेतै। आब तऽ समय ओवर भऽ गेल अहाँके किरण जी। हम तऽ एखन अहाँके सुनबैये लए आयल छलहुँ हेँ आ हमरा बहुत हँ बहुत एकदम स्वाध्याय होइत रहतै। और अहाँ हमरा संगे जे कहब मलार कजरी सारंग सबटा में हम पारंगत छी। हम अपन प्रशंसा आब अपने करै छी एहि दुआरे जे लोक बिसरि जाइ छै। नहीं नहीं जी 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 जी। और अहाँ जे सुनऽ चाहब जोग मलार, हम एखन ओहन नीक प्रस्तुति नहि दऽ सकै छी, हँसी लगैया बड़ी काल से। बढ़िया प्रस्तुति अहाँके। हम ही छोड़ि देलियै हमर जोग दिस विशेष ध्यान है, लेखन दिस विशेष ध्यान है। कोसी में जे अपने कोसी में जे जोड़लियै हम लगनी प्राचीन हमरा लगमे हम ओहिपर लिखऽ चाहै छी जे मिथिला के नारी पर जे लगनी छै ओ ई लगनी नहि छियै, बहुत विशेष लगनी छै। एक एकटा लोक गाथा छै ओहिमे, एकटा लोक गाथा पर हम लिखने छलहुँ और पोस्ट केने छलहुँ। आ बहुत लोक गाथा छै ओकरा हम बहुत दोसर ढंग से प्रस्तुत करऽ चाहै छी जे ओ एकटा डॉक्यूमेंट्री भऽ जाय। और सविता जी के बहुत बेसी बहुत जरूरत छै लगनी पर अहाँके साहेब दास के लगनी जे छै, साहेब दास के लगनी अपना लगनी में साहेब दास के लगनी मिलल एहन साहित्य ककरो नहि छै लगनी में। साहेब दास के लगनी में कतौ भनता नहि छै, कतौ नव मंच संगीतक गप नहि होइ छै। हम अहाँके एहन एहन लगनी सुना देब ने जे एक एकटा के लोक गाथा छै ओहिमे। हाँ छै छै छै। दुख दै छै गे सासु गे ननदिया, नाई रे दुख दै छै घर के गोतनी मानारी दैबा, ये दुख दही छै गे तोहरो जमैया, है 12 बरख बसै परदेसिया मानारी दई। वाह, ई छै लगनी। हमर सब अलग धुन यऽ लगनी के, हम अलग धुन के लगनी गबै छी। अलग केना हेतै यौ? अगली इएह ठेठ छियै, इएह चीज के पड़त। पाँचो संगीत के लगनी गबै छी। नदिया एहिमे अहाँ डिस्कस नहि करियौ, एहि दुआरे जे हमहूँ जे लगनी गेलियै यऽ, आब एकरा लगनी कहि सकै छियै? नहि नहि, एक लाइन अहाँ सुनू, एक लाइन सुनू। बस वृंदा मोर जीवन धन अरे कान्हा, सोनी सोनी छतिया मोरा साल जाओ तो है जाए बारी जिया ने को घरी, जाओ तो है जाए बारी जिया ने को घरी। आरे कान्हा नाहा बोधा तुम्हें लागत रे। अहाँ जे गेलहुँ ओहो लगनी छै, हम जे गेलहुँ सेहो लगनी छै, एकरो धुन के केओ काटि नहि सकै छै, ई लगनी छियै। हमर माइक से एकटा चीज एहिमे हम कहऽ चाहब जे एक दूटा विधा छै। एकटा जे छै से ठेठ ग्रामीण जे अदौ के जे एकटा मौलिक लगनी छै, तकरा पुरुष वर्ग जे छै तकरा मंच पर गबै लए सेहो अपन लिरिक दऽ कऽ और अपन भाष दऽ कऽ गौलखिन। तऽ अपनेके जे गबै छियै से ओ वएह चीज छी। आ हम जे छै से मिथिला के जे लगनी मौलिक लगनी छै और मौलिक भाष छै ताहि पर अपने से चर्चा केलहुँ हँ। और हमरा लगमे एहन एकटा गीत के अनेक धुन छै। एखने हम भगवती गीत 10 धुन मे सुनेलियै, हिनका 5टा 6टा धुन सुनेलियै ने, ओहि लए कोनो दिक्कत नहि छै, ओ तऽ छैहे। तैं तऽ एखन चर्चा भऽ रहल ओहि विषय पर। हमरा हिसाब से मैथिली मे देखियौ, हमर ई कहऽ मतलब है जहन मैथिली मे भर्सटाइल धुन अपने उपलब्ध छै तऽ नवका गायक गायिका जे अबै छै तऽ ओ अपन ओहिमे जे टेक्निक लगबै छथिन गीतमे, तऽ ओहिमे टेक्निक लगबै से बढ़िआँ छै अपन अपन मौलिक धुन के जे छै ओहिमे अहाँ किछु टेक्निक लगा कऽ। अपनेके समदाउन गेलियै ये, ओ समदाउन अहाँ की कहबै जो पारंपरिक भाषमे छै? बिल्कुल नहि छै। ओ पुरखाही अहाँके मंच संगीत के अंतर्गत औत, ओ समदाउन ओ चीज नहि छियै। समदाउन के कहि रहल छै से समदाउन के अलग धुन छै। ओ जे धुन छै अहाँ कहै छियै ने, ओ धुन से छै, ओ धुन से छै जे हमरा संगे जनानी नहि जल्दी ओकर तऽ अलगे धुन छै, ओ धुन छै ई। देखियौ ओ समदाउन के ई धुन अहाँ कहै छियै, अहाँ शायद ई कहै छियै धुन जे राजा हे माता घर गाऊ री जनम ले शिव ले आंगो री धरा। तऽ एहिमे ओ कहरिया धुन के गीत नहि हेतै, एहिमे इएह धुन, ओहिमे ओ धुन हेतै। हमरा जे लागल भऽ सकै छै एहू धुनमे ओ गीत केओ गाबि सकैया तऽ ई तऽ बढ़िआँ बात छै, गेबे कर गाबि सकैया। गायक के वास्ते कोनो चीज असम्भव छै? हम पहिने कहि देलियै जे हम अंगूठा छाप छी गीतमे। कहलहुँ ने अहाँके, हम सारे काम नहि जनै छी। अरे बस के पीठी सी बदोलिया। छै ओ लाइन, हम जे कहलहुँ आगे ओ लाइन छै, छै। अब किरण जी कते टाइम में साढ़े चारि बाजि गेल। जी 1 मिनट, जी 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 सुनल जाओ। आ ई तऽ ई भऽ गेलै जेना मतलब अपन संगीत के परंपरा तऽ बहुत अद्भुत विलक्षण अछि। आदरणीय अपने हम आदर करै छी आ बड्ड नीक लागल अहाँ संगे ई रज ह करे में, जे लोक के कनि नीक लगतै तें, नहि तऽ हम अपने के सम्मान बुझै छियै। आर जैन के धिया पुता जकाँ हम अलार केलहुँ हेँ अहाँ संगे, हमर ओ कुवत नहि अछि। जैन के लोक के कनि रिझौलियै या कनि मीडियाग्राफी केलियै या। अद्भुत रहल, जेना बुझा रहल छै शास्त्रार्थ चलि शास्त्रार्थ चलि रहल होइ। इएह तऽ विलक्षण प्रतिभा छै जे मतलब संगीत के दू गोटा प्रतिभाशाली बैसल छै। हम कखनो हार मानि सकै छी, हम अपना के जीरो मानि के चलै छी हमेशा। ई तऽ भऽ गेल। हम गोर लगै छी जी, हमर एकटा विनय अछि, दुनू गोटे से आग्रह अछि, मतलब एतेक अद्भुत ई कार्यक्रम रहल आ अंतिम पड़ाव में आबि कऽ जहन रंजू जी जुड़ली तऽ मतलब हुनकर कंठ से जे अलग अपने सब एकटा मौलिक धुन सुनलहुँ, तहू से दर्शक बहुत अनुग्रहित और लाभान्वित भेलथि। तऽ दुनू गोटा के बहुत बहुत आभार मैथिली मचान के मंच के तरफ से, और फेर हमसब जल्दी जुड़ब एहि विलक्षण प्रतिभा और गीत संगीत के माहौल के पुनः हमसब जीवित राखि सकी, ओहि आग्रह के साथ अपने दुनू गोटे के और सर हृदय नारायण झा जी अपनों के अनेक अनेक आभार, और रंजू जी अपनों के सेहो बहुत आभार। अपने सब पुनः भेंट करब। आइ के सत्र के समाप्त।